नमस्कार मिथिला, स्वागत अछि सभगोटाके हमरा चैनल मैथिली सिनेही पर। मैथिली सिनेही चैनल पर आइ कथा यात्रामे अहाँ सबके पुनः हम लऽ जा रहल छी। आजुक जे कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित रचनाकार, हास्य व्यङ्ग्यमे सराबोर रचना लिखऽवला रचनाकार श्री अमरनाथ जी। श्री अमरनाथ जीके कए गोट रचना हम अहाँ सबके समक्ष रखलहुँ हँ, अहाँ सबके पसिन पड़ैए, अपन प्रतिक्रियासँ अवगत करबै छी। अहिना मातृभाषाके अनुराग बनल रहए से आकांक्षा। तऽ बेस लेल जाउ आजुक हिनकर ई रचना। रचनाके शीर्षक छियै खो मङ्गला पड़ल रह। से कहै छी जे ओहि राति भरि राति नींद नहि भेल हमरा। दरभंगा अस्पताल गेल रही उमेश बाबूके देखबाक लेल, हिरनियाके ऑपरेशन करौने रहथि, से घुरल रही अस्पतालसँ जुड़ शीतल खेला कऽ। आ देखू संजोग, खरीदने रही, खरीदनहिए रही नवे नव चप्पल, नव डिजाइनक, 58 टका बिरावन पैसा 92 पैसामे दरभंगा टावरपर, सेहो स्वाहा भऽ गेल। पहिने बुझलियै नहि एतेक बात, नहि तऽ हमहूँ 10 लोकक आगाँमे हाथमे चप्पल उठेने, जाँघ तक फुल पेंट मोड़ने अस्पतालमे पैसि जैतहुँ। पहिने छावा भरि पानि, फेर ठेहुन भरि, तकर बाद ठाम ठाम अबैत बुझू जे जाँघ धरि थाहि थाहि कऽ चलैत रही। हमरा अगल बगल दऽ कऽ एकटा सुन्नरि महिला सेहो चलैत रहथि आ हुनकर आगाँ आगाँ फटफट चलैत एकटा नर्स। एतबेमे जनाना वार्ड दिससँ एकटा साँढ़ हुड़कि गेलै। नर्स बुझू तऽ देखते धराम तेहन पिछड़ान पिछड़ली जे पछाति उठिए नहि होइन, आ हम पश्चिम मुँहे भगबाक प्रयास केलहुँ जे आ ओ महिला पूब मुँहे, एहिमे टक्कर भऽ गेल हमरा दुनू गोटाके। तेहन हुलि मालि जकाँ भऽ गेलै जे सभटा बेदम। होश आयल तऽ पता चलल जे हमर एकटा पएरक चप्पले भसिया कऽ कतहु चलि गेल, दोसर पएरक चप्पल ठामहि ठाम छोड़ि देलियै। थाल कादोसँ सनगीर भेल नाका नम्बर 6 लग आबि कऽ ठाढ़ भेलहुँ जे कहुना एकटा रिक्शा भेटए। सीटपर लात दऽ कऽ एकटा रिक्शावला बैसल रहए। पुछलियै तऽ कहलक दरभंगा दिस नहीं, हम पंडासराय जायब। एकटा दोसर रिक्शावला रिक्शाके टुघरबैत अबैत रहए, कहलक जे ओह, टायरे पंचर हो गेल है, दरभंगा कोनो सड़क है? आ अन्ततः डेगा डेगी हम विदा भऽ गेलहुँ। 8 बजे राति, घुप्प अन्हार, बिजली कटल, कतहु प्रकाश नहि, जेना लागए जे 8 नहि रातुक 1 बजैत हुए। चलैत चलैत पानक दोकान लग आबि कऽ ठाढ़ भऽ गेलहुँ। कहलियै जे एक सिक्की जर्दा पान दिअ। ई कहैत कहैत एनामे मुँह देखा पड़ल अपन अपने मुँह, जेना अनचिन्हार, जेना कहि रहल हुए, छी, आदमी छी कि जानवर? ने पानि, ने बिजली, ने सड़क, ने नाला, ई दरभंगा शहर थी कि जंगल? आ एतुका लोक सुतल अछि जेना शरीरमे खूने नहि होइ। आ मोन पड़ल कलकत्ताके गप। ट्रामक भाड़ामे एक नवका पाइ बढ़ा देल गेलै बिना कोनो कारणे। दोसर दिन लोक जान लेबऽ पर ने तैयार, खून खून कऽ खून भऽ जायब लेकिन मुदा एक नवका पाइ बेसी नहि देब। एकरा कहै छै जनचेतना बंगाली सबके। असोथकित भऽ कऽ अपना ओतऽ पहुँचलहुँ। भरि राति नींद नहि भेल, मन कछमछ करैत रहल। सोचलहुँ जे किछु हेबाक चाही, आन्दोलन चाही, जुलूस चाही, रस्ता जाम कयल जाय, मंत्री घेरल जाय, आ विदा भऽ गेलहुँ भोरे जनसम्पर्क अभियानमे। सबसँ पहिले सोचलहुँ जे वकील साहबसँ भेँट कयल जाय। स्वतंत्रता आन्दोलनमे वकील समुदायके बड़ योगदान भेल छै, भऽ सकै छै जे हुनकासँ विचार विमर्श कयलासँ किछु दिशा निर्देश हमरा भेट जाय। पहुँचलहुँ वकील साहबके ओतऽ, कातमे मुंशी बैसल रहथिन। वकील साहब देहाती संग 3 गोटेके बैसा कऽ गवाहीके रिहर्सल करबा रहल छलाह। तखन मौगी छलै कि पुरुष? एक गोटे बजला, मौगी। रातिमे कोना बुझलियै जे मौगी छै? अन्हारमे कोना चिन्हलियै? ओ रट्टल सुगा जकाँ बाजल, छातीके आगाँ उगल उगल जकाँ छलै। वकील साहब, से अहाँ कोना देखलियै अन्हारमे? ओ किछु रुकि कऽ बजला, देखलियै नहि, टोबि कऽ बुझलियै। ई मौगी पुरखक कथा 1 घण्टा तक चलैत रहलनि। तखन ओसभ जखन ओसभ चल गेला तखन वकील साहब हमरा दिस मुखातिब भेला, कोन मुकदमा करबाक अछि, दीवानी कि फौजदारी? हम संक्षेपमे अपन सभटा उद्देश्य हुनका कहि सुनेलियनि। वकील साहब गम्भीर होइत कहलनि, मुदा ई सभटा गैर कानूनी बात अहाँ बजलहुँ हँ। हम नम्रतापूर्वक कहलियनि, से बात तऽ नहि छै, ई हमरा लोकनिक संविधान प्रदत्त अधिकार अछि। वकील साहब किंचित क्रुद्ध होइत कहलनि, सभटा बात जँ अहीं बुझि जेबै तखन हम कानूनक डिग्री बेकारे ने लेलहुँ यौ, बेकारे रोज एतेक माथ धुनै छी। ई कहलाक उपरान्त वकील साहब हमरा प्रिवी काउंसिलिंगसँ काउंसिलसँ दरभंगा कोर्ट धरिक रूलिंग सभटा सुना गेलाह। कहलनि जे अहाँके एहि अभियानमे एकमात्र हम योगदान दऽ सकै छी अहाँके। हम साकांक्ष होइत कहलियनि, से की कऽ सकै छियै? ताहिपर वकील साहब कहलनि, सुनू, अहाँ जे फसाद करबा रहल छी ताहिमे 100% सम्भावना जे अहाँ जहल चलि जायब। तेँ वकील भऽ कऽ हम कहै छी जे अहाँ अग्रिम जमानत करबा लिअ। ताहि हेतु हम कागजातके सङ्ग मूव कऽ सकै छी, मुदा एहिमे 1500 टाका खर्च लागत। हम ई बात सुनिकऽ अवाक रहि गेलहुँ। कहलियनि जे एखन चलै छी। ई कहि कऽ आगाँ बढ़ले छलहुँ कि मुंशीजी रास्ता छेकि कऽ आगाँमे ठाढ़ भऽ गेलाह। कहलनि, आइ आइ फीस कहाँ देलियनि? 30 टाका बाहर करू। हमरा किछु क्रोध भऽ आयब स्वाभाविक छल, मुदा संयत होइत कहलियनि जे कोन चीजक फीस यौ? मुंशीजी वकील साहबके 2 घंटा समय लऽ लेलियै आ तखन कहै छी जे कोन चीजक फीस। अछताइत पछताइत जेबीसँ 30 टाका बाहर कऽ कऽ हुनका दऽ देलियनि। ओतऽसँ विदा भेलहुँ तऽ सोचलहुँ जे एहिमे गलती तऽ हमरे छल। हमरा प्रारम्भ प्रारम्भ शक्तिपीठमे माने महिलासँ करबाक चाही छल। एहि व्यापक कार्यक हेतु अधिसारिणी दुर्गा चाही, सिंहवाहिनी भगवती चाही, रणचण्डी चाही। सोचैत सोचैत मोन पड़ि अयली चन्द्रप्रभा जी। चन्द्रप्रभा जी बेस समाज सेविका, चन्द्रप्रभा जी शहरक चर्चित महिला। पौरका साल बाढ़ि आयल छलै, जाहिमे 15 दिन धरि ओ नाव परमे लोकके रिलीफ वर्कमे व्यस्त रहली। तेसर साल जड़कालामे 1000 कम्बल बँटने छली। कहल जाइत अछि जे कतेको वेश्याके ई उद्धार कऽ कऽ विवाह करौने छथि। सोचलहुँ हुनकहिसँ भेँट कयल जयबाक चाही। पहुँचलहुँ चन्द्रप्रभाजीके डेरापर। पता लागल जे दोनारि लग ब्यूटी पार्लरके दोकान खुजलैक अछि, ततऽ गेल छथि। हमरा ततेक जोश आ उमङ्ग रहए जे सोचलहुँ जे ब्यूटी पार्लरमे जाकऽ हुनकासँ भेँट कैये ली। ब्यूटी पार्लरमे पहुँचलहुँ तऽ एकटा सम्भ्रान्त महिला बहरेली। हमरा दिस तकैत बजली, ओ ई तऽ महिलाके ब्यूटी पार्लर थिक। हम सकुचाइत कहलियनि जे से हमरा बुझल अछि, असलमे हम चन्द्रप्रभाजीसँ भेँट करऽके लेल आयल छी। ई सुनिकऽ ओ महिला मुस्कुराइत कहलनि जे आधा घण्टा बैसऽ पड़त, एखन ओ मसाज रूममे छथि। हम मने मन सोचलहुँ जे ई मालिश करबा रहल छथि। बैसि रहलहुँ। करीब एक घण्टाके पश्चात बहरेली। हम उठिकऽ प्रणाम केलियनि, तकर उत्तरमे मुस्कुरेली। खुशबूसँ वातावरण गमकि उठलै। हुनकर स्वरूप देखिकऽ विद्यापति मोन पड़ि अयला। हमरा जगहपर एखन यदि विद्यापति रहितथि तऽ कतेको कविता लिख जैतथि। पयरसँ लऽ कऽ माथ धरि रूप विन्यास, कजरायल आँखि हमरा दिस तकलनि। हम सचेत होइत अपना अपन अयबाक उद्देश्य कहि सुनेलियनि। गप सुनि कऽ उत्साहित होइत कहलनि जे उत्तम विचार, एहन एहन विचार अहीं सन नवयुवकके हुए। हमरा जे कहब से सहयोग करबाक लेल हम तैयार छी। फेर अपना सङ्ग रिक्शापर बैसेने लहेरियासराय होटलमे पहुँचली। आब सुनू होटलक हाल। लेडीज केबिनक आमने सामने कतेको आँखि हुलकी दऽ उठैत अछि। बेरा आयल। चन्द्रप्रभाजी कहलथिन जे आठ आठ रसगुल्ला दो जगह, रसमलाई, क्रीम चॉप, लालमोहन आ नमकीन, बादमे अन्तमे कॉफी। बेरा गेलाके बाद चन्द्रप्रभाजी कहलथि जे मिथिलामे लोक चेतना नहि अछि, क्रान्तिक चिनगी नहि अछि, खाली पुरनका गौरव गाथाके बलपर जीबऽ चाहैत छी। एहि विचारधारामे परिवर्तन भेनाइ अपरिहार्य छै। हम अभिभूत भेल सुनैत रहलहुँ। कहलियनि जे एहिसब बन्धनके, परम्पराके जञ्जीरके तोड़ऽ पड़त ने। बेरा मधुरक पथार लगा कऽ चल गेल। चन्द्रप्रभाजी चम्मच लऽ कऽ क्रीम चॉप उठा कऽ खाए लगली। खाइत खाइत कहलनि, देखू, हमरा सब कतेक विचारमे पछुआयल छी से अहाँ 5-10 दिन हमरा सङ्ग घुमि कऽ देख लिअ। लोक अङ्गुरी उठाबऽ लागत हमरा अहाँ परमे। हमरा सङ्गे 5-10 दिन जे घुमबै तऽ लोक अहीं परमे अहाँके चरित्र पर सन्देह करऽ लागत, कहऽ लागत जे अवैध सम्बन्ध छै। रसगुल्ला खाइत खाइत हठात हम रुकि गेलहुँ। कोनो महिलाके मुँहसँ एतेक स्पष्ट बात पहिले पहिले सुनने रही। एम्हर चन्द्रप्रभाजी चम्मच लऽ कऽ रसमलाइके रस पीबैत कहि रहल छली, मुदा एहिसँ डरबाक नहि थिक। मिथिलाके गामे गाम, घरे घरे ज्योति जगेबाक अछि, लहरि अनबाक अछि, एहन लहरि जे सब आरोपित संस्कारके बहाके फेक दे। हम कॉफीके सीप लैत कहलियनि, विश्वास भऽ गेल, ई मिथिला आब बदलिके रहतै। चन्द्रप्रभाजी मनी बैगसँ रुपैआ निकालि कऽ देलथिन आ तेजीसँ उठि गेली। जाइत जाइत कहलनि जे एखन हम व्यस्त छी, निश्चिन्तसँ फेर भेँट होयत, हमर सम्पूर्ण सहयोग अहाँके रहत। हुनका गेलाके बाद हमहूँ सौंफ फँकैत बाहर आबि कऽ पानक दोकान लग ठाढ़ भऽ गेलहुँ। हठात बाँहिपर पाछूसँ एक गोटे हाथ धऽ देलनि। देखलहुँ तऽ उमाकान्त। हम कहलियनि जे पान खायल जाय। ताहिपर ओ रङ्गल आँखिए हमरा कहलनि जे तोहर हाथक पान के कहैया, आब पानियो नहि पियब। हम तऽ बुझैत छलहुँ जे तोँ गामक माथ ऊँच कऽ रहल छह, संस्कारी छह, मुदा तोँ तऽ लम्पट भऽ गेलह हौ, रासलीला करै छह। हम अचम्भित होइत पुछलियनि, से की भेल? ताहिपर ओ उग्र होइत कहलनि, से की, हम कोनो आन्हर छी हौ? हमरा कोनो आँखि फूटल अछि? हमरा की आँखि नहि अछि? होटलमे बैसल बैसल सभटा नजारा हम देखलियौ हँ। हम कहलियनि जे अरे, ओ ओ तऽ समाज सेविका चन्द्रप्रभा जी छली, चन्द्रप्रभा। ताहिपर ओ कठोर होइत कहलथि, समाज सेविका छी, ओ तऽ पपियाही छल। कतेको युवक ओकरा फेरमे पड़ि कऽ चौपट भऽ गेल अछि। भरि दिन ओ ग्राहके तकैत यऽ, रातिमे देह नोचबैया। ओ तऽ कुलटा थिक, कुलटा। आगाँ आर किछु बजितथि, हम मुँहपर हाथ राखि देलियनि उमानाथ भाइके। ओ गुम्हरि कऽ रहि गेला। हुनका गेलाके बाद मोन एतेक अप्रतिभ भऽ गेल जे सोचलहुँ जे काल्हिए आब ई अभियान शुरू करब। भोरे उठि कऽ सोचलहुँ जे प्रोफेसर साहेबके ओतऽ जेबाक चाही। प्रोफेसर सब तऽ राष्ट्र निर्माणके हेतु समर्पित छथि, ई लोकनि जरूर सहयोग करताह। डेरा लग दूरेसँ देखल जे चारि पाँच गोटा डेरापर बैस 4-5 गोटाके डेरापर बैसा कऽ प्रोफेसर साहब उपदेशामृत पिया रहल छथिन। देखू, वाटरिंग युग थिकै, नीकसँ नीक वटरर बनबाक प्रयास करू, कतऽसँ कतऽ बढ़ि जायब। हमरा अबैत देख कऽ सबके विदा कऽ देलखिन, तखन बाँहि पकड़ि कऽ लग बैसेलनि। हम संक्षेपमे अपन अयबाक उद्देश्य कहि सुनेलियनि। हमर गप सुनलाक बाद ओ कहलनि जे बढ़िआँ सोचल अछि, फ्रंटपर लोक अहिना अबैत छै। फ्रंटपर लोक अहिना अबै छै। हम बीचमे हस्तक्षेप करैत कहलियनि जे हमर से उद्देश्य नहि अछि, असलमे जागरण अनबाक अछि, जन जागरण। ताहिपर पान सुपारी जर्दा खेलनि, कने हाथमे चून लगा लेलनि, तखन बजला, देखू फ्रांसमे जे रेंसा आयल रहै कि भारतमे सिपाही विद्रोह भेल रहै, पूरे 50 मिनट तक लेक्चर सुनबैत रहला। एहि 50 मिनटमे कतऽ जतऽ कतहु उदाहरणक प्रयोजन पड़ैत ततऽ कहै जे जेना पछिला महीना मंत्रीजी अपन बेडरूम लऽ जाकऽ हमरा चाह पियौने छलै, तखन हम यूनिवर्सिटीके राजनीतिसँ अवगत करेलियनि। जेना परसू एरोड्रामपर हाथ पकड़िकऽ सबसँ कात लऽ जाकऽ कहलनि जे अहीँटा तऽ हमर लॉयल छी, आर सब तऽ स्वार्थी अछि, आर सब तऽ स्वार्थी अछि। हम हतप्रभ होइत कहलियनि जे एहि आन्दोलनमे अपनेके की सहयोग रहत? ओ बजला, हमर सहयोग? किंचित रुकि कऽ कहलनि, हँ, हम मंत्रीजीसँ कहि कऽ आन्दोलन हेतु किछु ग्रांट दिया देब हम अहाँके। हम कहलियनि जे ई आन्दोलन थिकै, कोनो जलसा नहि छियै, हमरा जनचेतना अनबाक अछि। हमर बातके बिना सुनने कहलनि, देखू अहाँ आबि गेल छी, बड्ड उपकार भेल। कने अहाँ दोनारिसँ सी एन झाके 3टा रोल नम्बर नोट करबा देबनि आ कहबनि जे एहि सबपर एबव 80 चल अबै मार्क, तऽ जाउ, जल्दी जाउ। हम ओतऽसँ विदा भऽ गेलहुँ। हाथमे रोल नम्बरके पुर्जा रहए, तकरा फाड़ैत सोचलहुँ जे पता नहि हम कतऽ भोथिया गेल छलहुँ, कोन सनकीके ओतऽ हम पहुँच गेलहुँ। हठात मोनमे आयल जे विरोधी पार्टीके नेतासँ भेँट कयल जाय, ओ लोकनि तऽ अवश्ये स्वार्थोवश जन आक्रोश के स्वर देबामे मदद करता। पहुँचलहुँ विरोधी पार्टीके कार्यालयमे, ओतऽ दोसरे ताल देखबामे आयल। बाहरमे एकटा महन्थ जी सन व्यक्ति 5-10 गोटे बाँहि उठेने रहथिन। महन्थ जी 30-40 टा माला पहिरने, पाछाँ पाछाँ 40-50 टा लोक तुमुल नाद करैत रहैत। हर जोर जुल्मके टक्करमे संघर्ष हमारा नारा है। एक गोटे कात लऽ जाकऽ पुछलियनि तऽ कहलनि जे एहि पार्टीमे 2 गुट छै, से दोसर गोल जिला पार्टी हेतु एकटा नव अध्यक्ष चुनलनि अछि। पहिले गोलक अध्यक्ष पहिनहिसँ कार्यालय पर अधिकार जमबऽ आयल छथि, तकरे भऽ रहल छै नाराबाजी, इंकलाब जिंदाबाद। एहि भीड़ भड़क्कामे एकटा परिचित लोक भेट गेला, कहलनि जे एतऽ अहाँ की कऽ रहल छी, आब तऽ फायरिंग शुरू हेतै। हम संक्षेपमे सबटा उद्देश्य कहि सुनेलियै। ताहिपर ओ कहलनि जे एखन हमरा सबके अपने पार्टीमे आन्तरिक कलह भऽ गेल अछि, बाहर दुनिआ के देखैए। ओतऽसँ बस स्टैंड लग पहुँचलहुँ, ओतऽसँ बस स्टैंड लग पहुँचलहुँ, सड़कक कातमे दोकान लग ठाढ़ भऽ कऽ चाह पीबैत रही। एतबेमे एकटा साहित्यकार भेटलाह, ओहो दोकानक भीतर बेंचपर बैसि कऽ 2 गोटेक सङ्ग कचौड़ी बुनिया खाइत रहथि। हम मने मन सोचलहुँ जे साहित्यकार तऽ पवित्र जीव होइत छथि, युगचेता कहबैत छथि। हम जाबत किछु कहितियनि ताहिसँ पहिने ओ कहलनि जे एम्हर एकटा नवका गीत लिखलहुँ अछि, गवर्नर साहेब आबि रहल छथि, तनिक स्वागतमे ई गीत हम लिखने छी। हमर मोन सड़कक दुर्दशा, थाल कादो, अन्हार, अस्पतालमे छटपटाइत रोगी रहए, ई स्तवन अभिनन्दन गप नीक नहि लागल। कहलियनि जे आरो किछु लिखलहुँ अछि की? हँ, एकटा महाकाव्य 15 सर्गमे, विषय सेहो मौलिक उठेलियैक अछि। फेर हमरा दिस तकैत कहलनि जे अहाँ कहू जे सम्पूर्ण रामायणमे कोन एहन महिला पात्र छथि जिनका पर केओ कलम नहि उठौने छथि? यद्यपि हम एहन एहन प्रश्नक लेल प्रस्तुत नहि रही, तथापि कहलियनि जे सबरी। ई गप सुनिकऽ हुनकर मोन खिन्न भऽ गेलनि। कहलनि जे छी, ओकर की नाम अहाँ बजै छी, ओकरामे कोन रस छै? हम उठेलियै कहै छी महाकाव्यमे ताराके विषयमे बालिक स्त्री तारा, ओकरे व्यक्तित्व पर 15 सर्गमे महाकाव्य लिखलियै हँ, जे जाहिमे सब रस सब अलङ्कार, अहाँ ओ सर्ग अवश्य पढ़ि लेब जाहिमे ताराके नक्शिक वर्णन केने छियै। ई नखसँ सिख पर्यन्तमे लागल साहित्यकार की अपेक्षा, साहित्यकारसँ हम की अपेक्षा कऽ सकैत छलहुँ? पानक दोकान लग विशेषर जी देखा पड़ला। लग सटि कऽ पहुँचलहुँ, ओ एकटा भाङ्गक गोला खरीदलनि, फेर चाहक दोकान लग आबि कऽ एक गिलास पानि देलनि, मने मन किछु मंत्र बुदबुदेला आ तखन गट गट पीबि गेला। आश्वस्त होइत हमरा दिस तकलनि, कहलनि जे महादेव पीने छला विष आ हम पीबै छी भाङ्ग। फेर किंचित रुकि कऽ हमरा दिस तकैत कहलनि जे अहाँ बेचैन लागि रहल छी, आखिर बात की छै? ई कहैत अपना डेरा लग लऽ अनला। हम सभटा बात सुनि लेलियनि। एतबा कालमे ओ भाङ्गक नशामे झूमऽ जकाँ लगला। झूमैत झूमैत रुकि जाइत, तखन पूछैत, विशेषर जी खगि गेल छी? हम कहलियनि जे नहि। विशेषर जी कर्ज भऽ गेल अछि। विशेषर जी हमरा पूछथि जे खगि गेल छी? तऽ हम कहलियनि जे नहि। विशेषर जी फेर पुछलनि जे कर्ज भऽ गेल छै अछि? हम कहलियनि जे सेहो बात नहि अछि। विशेषर जी तऽ की कमेबाक इच्छा अछि की? हम कहलियनि जे नहि, सेहो इच्छा नहि अछि। ई बात सुनि कऽ ओ आश्वस्त होइत हमरा दिस तकलनि, आँखिक पिपनी ऊपर नीचाँ केलनि आ तखन हमरा बाँहि पर हाथ राखैत कहलनि जे की अगिया बेताल भेल छी, फजूलक गप, जनचेतना, जनजागरण, ई कहि कऽ खूब जोरसँ ठहक्का लगेलनि आ तखन थपड़ी बजबैत कहलनि खो मंगला पड़ल रह। ई कहैत कहैत ओ बेसुध भऽ गेला। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई एकटा रचना, हास्य रचना रचना अहाँ सबके समक्ष प्रस्तुत केलहुँ हँ। रचना विसंगति पर लिखल छै, अपना ओतुका दुर्दशा परमे लिखल रचना छै। वास्तवमे दरभंगा तऽ आब बदललै हँ, परञ्च पहिने इएह हाल छलै दरभंगाके। तऽ अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब आ जँ केओ गोटा नव छी, हमरा एहि चैनलपर पहिले बेर देखलहुँ हँ, तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली आ अपना मित्र मण्डलीमे एकरा सबके जरूर शेयर करब। जाइत जाइत सिर्फ एक्के गो बात कहै छी जे अपना मित्र मण्डलीमे शेयर कऽ कऽ आ एकरा सबके जे छै से सम्पूर्ण सुनियौ आ अपना कमेन्टसँ जरूर हमरा अवगत करायब। जय मिथिला, जय मैथिली।